हम जे मैया ओम शांति में चलि गेलियो मैया, तऽ आब हमरा भगवान भला करतो ने। करते की? एकोटा अखनी तक जे धिया पुता नहि भेलै, तऽ आब हमरा धिया पुता हेतो ने। हाँ हाँ आ भगवान के एकटा बात तू कह दिए हमरा सती, हमार धिया पुता जब पढ़तो ने, बाबा ई छै से हम भक्ति नहि करबो। हाँ ठीक। चल, आ हमार कनिया का तू समझा बुझा दिए आ कहे जे तोहू भक्ति में लग जो। कथी में लग जो? भक्ति में लग। Very good. Very good. यो ओम शांति भाईजी, ओम शांति। भाईजी ककरा कहै छियै भाईजी? हमरा? हाँ। हम अहाँके भाईजी देखाइ दै छी। ओए, हम कतऽ गेलियै से बुझलियै? हाँ। कतऽ गेलियै? हम आब ओम शांति में चलि एलियै भगवान का। से बुझै छियै हमे, ओम शांति में चलि गेलियै तऽ अपन घरोवाली के यहाँ चिन्है लए छोड़ि देलियै आ घरवाली के भाईजी भाईजी बनल खसुआ हे बनल। हे कथी हे हे देख हे ले हे मैया। करै छियै? ओम शांति में गेलै हँ, ओम शांति में। हम तऽ कहै छियै तहूँ चल काल्हिसँ। हमे जबै नहि जाइ छियै एहन ओम शांति में हमे। कही ना कि कनिया कथी लिए अहाँ हबराइ छियै? भगवान के भक्ति तऽ कोइ कए रहल छै, कोइ करै छै तऽ कहै छै भगवान कह घर भक्ति केने से नहि कोनो खराबी होइ छै। हाँ, करेक्ट, वेरी गुड। सब अहूँ कए सकै छी। भगवान के भक्ति ओमे शांति में जाके करतै से जरूरी नहि छै। भगवान के भक्ति कतौ से कर लेतै? ई कोन भगवान के भक्ति नहि करै छै? नहि, ओ नहि करियौ कनिया, ई कहना से घबराना से नहि से ठीक हम यहाँ वाला बात भगवान के भक्ति नहि करै छी, हमरा नहि चाही एहन भगवान के भक्ति। ओहिमे जाइ छै ओम शांति में ने जमाने लोक धिया पुते लोक राड़ भए जाइ छै, तकर जमाने रहै छै बियाह हाँ, भेल। हे हे जवान पर से नहि होइ छै कनिया। तब अखनी तक धिया पुता नहि भेल छौ की? सुनो, धिया पुता नहि भेल छै, तोरे कारण से नहि भेल छै धिया पुता के, हमरे टा कारण से। अरे, आँय? बेसी हम हाथ असगरे जन्मा लेबै आँय? भगवान का कह देबो मने ठीक भए जेतो। भगवान मैया के गे। कहि दै छै। एक बेर फोन कए के कह दे दे भगवान का। यही सन केने छी, बुझलियै ना? हमे सन केने छी कनिया। अही सन केने छी। अहाँ जे जे कहै छै से से अहाँके बेटा करै आ बेटा के कहल माय करै छै। नहि, घर बिगाड़ के ए, दुनू टा माय कनिया। बेटा सत्यानाश कर देना छै। ई जे छै ना, ई मूर्ख आदमी जानी जाइ छै के छै हमर। मूर्ख? के छै मूर्ख? ना तू पीआईडी पास छी, बैठ बैठ, पहिने गप सुन। एवरी दाबी जे छै सुन ना, घर में कुछो तरकारियो नहि छै, सुखा गेल छै परोड़। परोड़ सुखा गेल छै, ओहिमे पानि दए दे। एवरी दाबी भगवान लंच केलकै या दुनिया में। हाँ। अगर भगवान के नाम ने लेते लोग, ओकर गुणगान नहि गाबते लोग। अहाँके भगवान टेलीफोन करके कहलक। हमर पहिने बात सुन न गे बकलेलबी गे। अरे दुनिया में सबसे अध्यात्म बड़का भारी बात छै। अध्यात्म छै माने गे? अध्यात्म माने बुझै छी? अपना तऽ किछो बुझबे न करै छै, अध्यात्म करै छै, एकरा टेलीफोन करके कहने छै। भगवान एवरी दाबी कहलकै ए दुनिया में जे हमर अथी नांगरि पकड़ने रहते, पुछर पकड़ते से हमरा नहीं सिखावते, बुझली ना? घर में एकटा कोई करनहार नहीं छै। अखनी भी खेती बाड़ी के टाइम छै, गदोस भूसा नहीं खेत में एकोटा गेल छै, सैठी चौकल छै, गाड़ी ले जाके गदोस भूसा जाके खेत में खसा देबै, जेबै एकदम से पानि नहीं एकोटा अड़कै छै खेत में, आड़ि धूर बान्हि देबै, से कर ले गोबर खसुआ। ओम शांति। उठता उठता उठता। सब भगवान भरोसे हेतै आब। भगवान भगवान जाके हर जोति देतै, भगवान जाके बिया उखाड़ देतै, धान रोपि देतै, भगवान मुँह में खिया देतै। आँय? हाँ तो भगवान नहीं खा लेते तो क्या खा लेते? भगवान भगवान आबि के कर देतै। ले बिया एकटा कोला में बिया नहीं खसल छै, उ के खसेतै भगवान? हाँ, गोटे दिना खस पड़ते ओम शांति के बदौलत, बुझली? कनिया ओ तऽ घबराबू ने। हाँ सुनी, गप सुनी। सब किछो हेतै। हाँ। रसा रसा शांति से सब, शांति से सब। पेट में जे जाइए ने दुनू माय बेटा के, तऽ ताहि दुआरे सब किछु शांति से हेतै, आ 4 दिना जे पेट में नहीं जायत तऽ सब फटाफट हुअ लगतै। सब भगवान के भरोसा पेट में जेते। हेतै बबली हेतै। तऽ मुँह तोड़ि देबो। हेतै हेतै कनिया, ओते घबराबू ने कनिया। ई खोलू ओए, आ गमछा लगाबू आ जाओ खेत में कोदारि पारै लए। शांति के ड्रेस चाही। हम तऽ कहै छी अहाँ सादा कपड़ा पिन्हू, ई रंगीन छोड़ि दियौ। की मैया? तू मरि गेल छी, हमरा आर भए गेलियै। मरे के बात नहीं छै। तऽ? उजरा ड्रेस शांति के प्रतीक है। आ शांति जब मन होइ छै तऽ सब कोन वेद भाषा जाकऽ पढ़ि लेलकै क्या ने गेलै तऽ बुझै तऽ किछो नहि छी आँय केना के नहि बुझै छै कथी बुझै छै कही ओ शांति चुप चुप अहे अच्छा कनिया ये कतऽ कतऽ आब जेनाइ नहि हेतो हम एकटा बात ई निया ई जानी जाय कुछो ने बुझै छै बुझली एकरा जे छै से बड़का बाबा का आनि कऽ एकरा भिक्षा दियाबऽ पड़तै आना घर में तरकारी तीमन नहि छै कतऽ घोसरल जाइ छै कतऽ कतऽ आ तरकारी तीमन ई कथी छै इहे देख पे परवर सुखा गेल छै क्या दिन में क्या दिन परवर के भऽ गेल छै एकोटा घर में पैसा तैसा नहि छै आँय सब बाबा के कृपा से पैसा चलि एतै अबो, मोन तऽ होइ छै कि एकरा यही सिना दी गोर गोटिया ए, भगवान के बच्चा के मारे छी तोरा नीक नहि हेतौ हमरा नीक नहि हेतै हम भगवान के बच्चा भए गेलियै आइ सब एकटा बात कहू यहाँ सुधरबै कि ओहे नहिये बिगड़ले रहबै से कने कहू हमरा भगवान के गुणगान करै छियै भक्ति करै छियै तऽ बिगड़ गेलियै तऽ घर में रहि के करू ना चोरी डकैती करतियै बदमाशी करतियै तब एकटा बात कहू यहाँ ओम शांति में चलि गेलियै ने हाँ। हम अखनी जमाने छियै घर में एकोटा धिया पुता नहि भेल छै ई वंश कोना के अगाड़ी बढ़तै से सब भगवान के दया से वंश बढ़ते ए, गोबर खसो भगवान के ओते सब किछु नहि हेतै भगवान हाँ कनिया ये ओना नहीं अहाँ घबराबू ये बच्चे ने बुझै छै यार। छियै ना ओम शांति मन के शांत करै छै दिमाग के शांत करै छै हर चीज से बेटा पागल माय पागल ओकर माय महतारि पागल तकर बेटा पागल सब पूरे यही दुनू टा पागल आ तोहर नानी पागल तोहर मौसी पागल तू पागल भेलै भगवान के जे भक्ति करै छै से भए गेलै पागल आ जे राक्षसनी के रूप लेने छै से भए गेलै समझ अरे तोरी ओना नहि करियो कनिया ये ओना नहि करियो बौआ कनिया। के, बौआ ये ओना नहि करियो तोरा कनिया के के। दुनू टा घर में कर या हम जाइ छियो अपन नहिरा बुझली राजपाट सम्हार हमरा नहि छै राजपाट पाट से मतलब जो हमे जाइ छी कोने छै हमर चप्पल हटा बड़े तोरा आरके हमे कर कर के रख धुनि के आई घर में जब दै छै ने खाइ ले भफेल हा तऽ बड़ फुराइ छौ भक्ति भाव बुझली ना जब पेट बनै छौ तो तब भक्ति भाव खत्म रह तोरा और के दुनू टा माय बेटा कर खो नहि खेबा तऽ कोनो हमरा बाल बच्चा नहि छै जे हमरा एहि घर में रहनाइ जरूरी छै हम चललू अपन रास्ता जो ये कनिया सुन लिया ये मैया हैं? एहन हरा शंखनी राक्षसनी चलिए जैसे है नीक एनिया एनिया एते बैठ हम पूछे छियै एकटा बात कहता भगवान के गुणगान करना बेजा बात छियै न छियै तऽ ई राक्षसनी है से बढ़िया तऽ एहन कनिया चलिए जैसे है नीक हम आब ओहिना रहबै मैया बुझली बाबा के भक्ति करबै ओम शांति ओम शांति करबै गरीब निसहाय अपांग सबका सेवा करबै आ मस्त से जीवन जीबै धिया पुता नहि भेलै तऽ की भेलै भगवान छै ने सब चीज वएह पूरा करतै की कोनो बेजा नहि भगवान धियो पुतो हेतै बुआ कथी लए कनिया हाथ दिया छै हेतै अब तऽ धिया कनिया भए गेलै तऽ धिया पुता केना के हेतै हेतै कनिया नहि, नहि नहि। हेतै एतै कनिया की नहि आनबै आब कनिया के ये हेन ना खटूस कनिया हमरा नहि चाही सीधा बाबा ओम शांति ओम शांति शांति बस ब्रह्मा बाबा का पूजबै आ ओहीमे लीन रहबै एकरा स्वरूप नखिया भाना चलि गेलै हम तऽ कहै छलियै कहिया चलि जा जे हमर मन कनि शान्त रहत बुझली नहि एतै कनिया हेतै धिया पुता बस सबका राय हेतै कनिया के नहि आनबै आप सब कुछ हेतै बुआ हदिया ही ने कनियो कनि मन ओगते जमान जोहान छै कनिया ओगते गेलै देखै छियै कनियो के शांत हुअ पड़तै बादमे अखनी मास्टर नहि करै पाछू केना मास्टर करतै कनियो के सब कुछ दिमागमे एतै ये हमर घरवला की करै छै हमर माँ माता की करै छै ओकरो एते पाछू केना मास्टर एतै अखनी नहि आयल छै अखनी जमान जोहान छै नहि ओते दिमागमे ओते फुरै छै ओते जाने बुझै छै अखनी जे रावण जोगा डंगबै छै तोरा सोझे मे से बड़ नीक करै छै आ नहि बुझै छै की करबै लग ओहिना छै अखनी उमंग उत्साह मन छै जमान जोहान छै उमंग उत्साह मन छै पाछू केना ओकरो सोचबा छै एते ओहो सोचतै ओहो बुझतै कि हमर घरबा की करै छै हमर साउस की करै छै पाछू केना ओकरो एतै की दिमागमे ओम शांति कनिया घुरि कऽ चलि आबऽ ओम शांति कनिया घुरि कऽ चलि आबऽ आ एतै कहाँ? उ तऽ एतै देखैत नहि रहे तू अबै छै कि नहि आबै छै, हम तोरा कहै छियौ ने, अपने मने एतै देखै छी। एतै अपने मने एतै। बाबा में एते शक्ति छै ने? छै कि पूरा शक्ति छै, जे कहबी से तुरंत चलि आबै, तुरंत भए जाइ छै। देखैत नहि रहे कनिया अपने मने एतै घर। एक बेर मैया ध्यान लगबी तऽ तू कनिया आधे रास्ता से घुरि के चलि आबै। अच्छा, एन्ने अच्छा। बैठ के नीक से अच्छा, ध्यान लगबै लगा दे, लगा दे। लगबै छियै हमे। अपना आरके दुनू माय पुता लगा दे, कनिया घुरि के चलि एतै। हाँ एतै। तऽ ध्यान लगा ना। आ लगाही ना। दादा पछाड़ी घुसक तऽ रह, बोरा आना दे, बोरा पर बैठ के ध्यान लगेबे अपने घुरि के चलि एतै। एने माथा ध्यान लगा, एने माथा। बोरा माथा। हाँ एबे बैठ, ध्यान लगा तऽ कनिया घुरि के चलि एतै। ओम शांति। ओम शांति। ओम शांति। ओम शांति। ई बकलेलवा हमर बात मानतै नहि मानतै? हमर बात बात तऽ नहि मानतै, झगड़ा उठबै छियै हमही, लेकिन ओकरो आरके तऽ नीके बात कहै छै हमर साउस, हमर घरवला। भक्ति केनाइ कोनो खराब बात नहि छियै। ई धन सम्पत्ति ककर छियै? काल्हि मरि जेतै सब तऽ ई ओतहि रहि जेतै, भक्ति एकटा तऽ एकटा सङ्ग जेतै। हमरो मन होइए भक्ति करैके, मन नहि होइए नैहरा जाइके। ओकरे आओर सङ्गे हमहूँ भक्तिमे लागि जेबै, नीक रहतै। नहि जेबै नैहरा हमे, हमरा मन एक रतना नहि उठैए नैहरा जाइके। एहिसँ नीक हम बोलू घुरिएके चलि जाइ छियै। झगड़े नहि करना छियै, घरेवला अपने छियै, साउसो अपने छियै, माफी माँगि लेबै से माफ करि देतै। चलि जाइ छियै, नहि जेबै हम नैहरा। ओम शांति, ओम शांति। माँ, माँ ये, माँ ये। आँय जानी कनिया? माँ, हमरा माफ कर दिया, हमर से गलती भए ई गेल। बाबा जे छै से बड़ी दलालू छै। बड़ दयालु, दयालु, दयालु। बाबा छै। बड़ फाटल गप सप, नहि नीक गप सप बोललू कहलू, ताहिके लागी माफी। अच्छा ठीक कनिया, शिव बाबा में रहबी ना, बड़ी दलालू छै। दयालु, दयालु। हाँ दलालू छै शिव बाबा। दयालु, दयालु। शिव बाबा तोरा हाँ। हर चीज से भरपूर रखतो। रहतै माँ। शिव बाबा तोरा जगत के मालिक छियै, जगत के प्रभु छियै। जगत के, जगत के। अब तू अपना जगता ममा जा बुझ नहीं लिए। जगत मतलब ऊपर जगत बाबा की मैया। हमहूँ करबै भक्ति। शिव बाबा दया लाइन में छियै, लग जो एतो। शिव बाबा जे छियै हाँ से चारू दुनिया के मालिक छियै। हाँ। ज्योति बिंदी के रूप में छै शिव बाबा, ज्योति बिंदी के रूप में छै शिव हमहूँ बाबा। करबै भक्ति आब। या लाइन में या, लाइन में या मैया, कई लाइन में या। लाइन में हमरो या। सिखा दिअ, हम कथी अरे मैया जे जे कहते से पलथी मार। शिव बाबा जे छियै हाँ से तोरा हर चीज से भरपूर केने रहतो मन। ओकर कोन मंत्र छियै? हम ओम शांति शुरू कर मैया। ओकर मंत्र की छियै? ओम